सी एस यू के के भनसाघरमे अहाँ सबके स्वागत अछि। हमर नाम भेल विशाखा, हम लंदनमे रहै छी। आइ हम कदीमाके सरिसो दऽ कऽ तरकारी बनाबऽ जा रहल छी। चलू देखै छियै केना बनायल जाय। लेल हम सामग्री लेलियै कदीमा, प्याज, कनिटा अदरक और 3-4 टा लहसुन के कली के पेस्ट बना लेलियै ये, पंचफोरना, तेजपात और सूखा मिर्च, टमाटर, हरियर मिरचाई और सरसों के सेहो पेस्ट बना लेबै। हम गैस पर एकटा कड़ाही लऽ लेलियै, ओहिमे कनि सरसों के तेल गरम होय लए दऽ देबै। सबके तेल गरम भऽ गेलै, ओहिमे हम ई फोरन दऽ देबै। गरम भऽ गेलैए पूरी तरहसँ। आब एहिमे जे प्याज, अदरक आओर लहसुनके पेस्ट बना कऽ रखने छियै ओ डालि देबै। प्याज बढ़िआँसँ भुजा गेलैए लाल भऽ कऽ। आब एहिमे हम ई कदीमा डालि देबै आओर एकरा कनिक हल्का भूजि लेबै, जाहिसँ कि एकर कलर चेंज भऽ जाय। कदीमा हल्का भुजा गेलै, फेर एकरा अपने सब सरसों वाला मसाला संगे सेहो कनी काल फ्राई करबै। तऽ जे सरसों, टमाटर, मिरचाइ छलै ओकर हम हैया पेस्ट बना लेलियै, आब ओकरा एहिमे डालि देबै। आब एहिमे हम कनि हल्दी पाउडर आधा छोट चम्मच। ई सब्जी कनि चहटगर आओर कड़गर बनै छै तऽ नीक लागै छै खायमे। अहाँ अपना स्वाद अनुसार मिरचाइ यूज करब। हम एहिमे 1 छोटका चम्मच लाल मिर्च पाउडर डालि रहल छियै, 1 छोटा चम्मच धनिया और कनिक जीरा के पाउडर। और स्वाद अनुसार नमक। नमक कनिक ओहि हिसाबसँ डालबै, किया तऽ सरसों वाला सब्जीमे लास्टमे खटाइमे नींबू पड़िते टा छै। आब सब मसाला देलाके बाद एकरा मिक्स कऽ देबै बढ़िआँसँ। आब सरसों मसाला सब नीकसँ भुजा गेलैए। आब एहिमे हम अपना जरूरतके हिसाबसँ पानि दऽ देबै। हम एहिमे लगभग 2 गिलास पानि दऽ देलियै आओर एकरा खूब नीकसँ बॉइल्ड हुअ देबै, जाहिसँ कि अहाँके कदीमा जे क्यूबमे कटने छियै हम सेहो कनि आओर सिझ भऽ जेतै आओर रस जखन जते गाढ़ा अहाँके राखऽके हैत ओहि हिसाबसँ अहाँ एकरा बॉइल कऽ लिअ। आब सब्जी खूब नीकसँ बॉइल भऽ गेलै, अहाँ देख सकै छियै। अहाँके जते एहिमे गाढ़ा राखऽके ओते राखू। आब एहिमे हम 2 टीस्पून नींबूके रस दऽ देबै, किया तऽ सरसों वाला सब्जी सबमे अपना सब तरफ नींबूके रस देल जाइ छै। आओर कनि धनिया पत्ता दऽ देबै। एकरा मिक्स कऽ देबै सबटाके बढ़िआँसँ आओर 2 मिनट एकरा ढकि देबै आओर ओकर बाद सब्जी सर्व करऽ लए तैयार भऽ गेल। लिअ, कदीमाके सब्जी तैयार भऽ गेल। आब अहाँ सब टेस्ट कऽ कऽ बतायब कि केहन बनल। अगर अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक आओर कमेंट कऽ कऽ हमरा बतायब कि केहन बनल। धन्यवाद।